3 वचन मांगती हूँ, आप मुझे 3 वरदान दीजिए बाबा। क्या मांगो, क्या मांगना चाहती हो? बाबा, पहला, जो मैं इस जन्म में छोटा जाती हूँ, जात की करोड़नी हूँ, नीच जाती हूँ, जब मैं इस तन को त्याग करूँगी तो अगला जन्म में ऊंचे कुल ऊंचे घराना में मुझे जन्म दीजिएगा बाबा। और दूसरा वरदान, इस जन्म में ये जो मेरा करोड़पति है, इस पूर्व जन्म में, हे बाबा, अगला जन्म में यही करोड़पति मुझे चाहिए। और तीसरा वचन, तीसरा वरदान, उस जन्म में आपकी शरण में पाना चाहती हूँ बाबा, आपकी दर्शन में पाना चाहती हूँ। दर्शन देकर और आप मुझे उस परम धाम तक मुझे ले चलिएगा बाबा। बस यही 3 वचन है बाबा, बस यही 3 वरदान है। ठीक है, एवं हे करोड़नी, तुम्हें 3 वरदान मांगी है जी, और तुम चाहती हो यह जो तुम्हारी करोड़ करोड़नी की तन है, यह छूट जाने की पश्चात तुम ऊंचे कुल ऊंचे घराना में जन्म लेना चाहती हो। हाँ बाबा। और तुम्हारा जो यह करोड़पति है, यही तुम अगले जन्म में इसे पति के रूप में चाहती हो जी। और तीसरा वरदान तुमने मांगी जो मेरा सेवा चाहती हो। हाँ बाबा। ठीक है करोड़नी, ऐसा ही होगा। मैं वचन देता हूँ जो कि अगले जन्म में इंद्रपुरी के राजा इंद्रदमन की पुत्री तुम कुमारी इंद्रमती बनोगी और तुम्हारा यह पति करोड़ गढ़ गिरनार की राजकुमार चंद्र विजय के नामों से अगले जन्म में तुझे मुलाकात होंगी। और तुमने सेवा कही तो पुनः तुझे मैं दर्शन दूंगा। ठीक है बाबा, अब मैं चलती हूँ। प्रणाम बाबा। ठीक है। रोज रहिया निहारे नयनमा, ई तो आधे अंगना घर बाहर के छोड़ देलकै। देखै छै केना केना करै छै, हम अपना हिस्सा बाहर लै छियै। आइ काल्हिके मौगी एलै हँ, आधा घर अंगना बाहर लै छै आ छोड़ि दै छै। आब तऽ मर्दाबा कहबै, एनामे काम नहि चलत। आधा अंगना घर बाहर के छोड़ि देतै। अरे की बात छियै जे अहाँ एतेक जे छै गुनगुनाइ छियै, बाजै छियै, की बात छियै? की बात छियै अहाँके नहि देखा दैयै? की भेलै से? ओ काल्हिके मौगी एलै हन, आधा अंगना घर बाहर के छोड़ि देलकै हन। तोहो मौगियो तऽ अहीँके मसियत बहिन छी। चाहे कोइ रहए, कामके लिए तऽ रिश्ता नहि फरियाल जाइ छै। आ ओ छौड़ा कतऽ गेलै भुटरा? ओ भोरे उठै छै, गाड़ी स्टार्ट कए कऽ चलि जाइ छै घुमय लए। अच्छा आबऽ दियौ, आइ हम ओकरा बताबै छियै आ कहबै, अरे बाबू एते दिन तऽ तू 2 टांग रही, आब तऽ 2 टांगसँ 4 टांग भेलै। अहिना जे फुटानी करने घुरबी, गाड़ी लऽ कऽ बौआयल घुरबै, एहि गामसँ ओहि गाम। आइ आबै छै ने छोड़ा के, हम बताबै छियै। की बात छियै? की बात छियै? क्या हल्ला करै छ? आइ रौ, एकटा बात बता जे तोहर कनिया जे एलो है काल्हि खन, एहि कारण तू हमरा ससुराल दौड़ दौड़ के जाइ छली जे तू अपना मसरत साइड से कए दे, कए दे। की भेलै? की भेलै? आब तऽ हमरा पूछी ने, एहिठाम की कलकौ? सुति कऽ उठि कऽ एलौ है 8 बजे दिनमे आ हेबे कनिएटा झाड़ू लगा कऽ आधा बाटि कऽ चल गेलौ रहऽ। कनिए बाहर लके? आधा तोहर कनिया बाहर के चल गेलै घर सुतै लए। तऽ पूरे कहक ना बाहर ल तऽ। से क्या बहन ने पूरे ऐ से जो बाहर लेतो धरो 6टा बर के कोनो लिहाजो छौ? तऽ दुनू हल्ला जे करैत रहै छै, हल्ला केने से काम आर नहि चलता। एकटा बात बता तू, तोरा जे हम पढ़ा लिखा के एतेटा केलियौ तऽ आब तऽ एतेक दिन रही बौआ, आ बौआ से आब तोरा बुची होयवला छौ, तऽ कह जे आब 2 टांग से 4 टांग भेलै, आबो सुधरबी, कमबही खटेबी के फुटानिए मे तोहर गुजर दिन गुजर चल जेतौ। ओ जैते जैते तोरे कमाइ पर। आरो? तोरे कमाइ पर। तऽ हमरा कमाइ पर, तोरा कमाइ पर आँय? फुटानी नहि करतै। कनिया बस अगला पैसा के एतेटा केलियौ, बुढ़वा हेबै, बौआ छौ बाधे पर। देलकर है ससुर मोटरसाइकिल जे चढ़बह। तेवर देखियौ, तेवर। तोरा देलकौ ते तू फुटानी करै छी? करबै। आ पढ़तियो लिखतियो ने तऽ तोरा मोटरसाइकिल कतऽ देतियौ रे? हे हे, कथी का चाला छै तखन साहब? हे सुन, देखी छै छोट बड़ के लाज छै। देखै छियै, देखै छियै, नाचे रहै छै। छौ को तू छोट बड़ घोड़ा ने ताने छै भैंसुर के। छोट बड़ के लाजे शरम उठा के पी गेल छै। तू चुपचाप रह। बहुत धचकट्टी, चुप रह, चुप चुप एकदम से। छोड़ दियौ, चुप रहू। मुँह गगा लगै छै रे। तखन से बत्तर बत्तर बोलै छै दुनू टा। लाज। रे यदि कहीं रे कहीं ना शरम करे ले बुढ़बक ने। हे बौआ, हे कनि सिखा दियौ जेठ बड़ के लाज करे ला। जेना ओकरा नहि लाज, तेना अहूँके लाज नहि होइए। ए चुप हो, चुप हो। रे बुढ़बा कतऽ गेलौ? आ बुढ़बा कतऽ गेलै से हम की जाने गेलियै? ई तऽ खाली गाड़ी पर बैसल, एकरा की पता रहतै? ए चल बैठ। हे फेर ठीके है कहै। बात करू। हेरो ठीके कहै छौ। की ठीके कहै? हर दिन के जे गाड़ी पर फुटानी करै छी। फुटानी अपना पर करै छै, तोरे पर। अपना पर करै छी, हमरा पर नहि करै छी? हँ? इनके पर फुटानी करै छी। तोरा जहाँ मन छौ सएह कए ले। सएह कए ले तू। हँ, हम जानै छियै जे तोरा मनमे की छौ, उएह कए ले। तऽ कए ले। हँ, कए ले। कतऽ गेलौ बुढ़बा? बुढ़बा के बोला। हँ, बैठिए लेबै, आराम से बैठ लेबै, क्या क्या नहि सब दिन करबै। हँ। सुनही? देखै छियै। काल्हि आने है हमरा काट कमायल खटा।